चलू आइ अहाँ सबके देखबै छी मधुबनीके एक अनोखा रेस्टोरेंट जे खुललै अपन सबके मधुबनीमे टाउन क्लबके फील्डमे, जे स्टेशनके बगलमे छै। चलू, अहाँ सबके अंदर चलि कऽ देखबै छी। देख रहल छियै, घर आङ्गन छै ई। एकर नाम छै रेस्टोरेंटके घर आङ्गन। चलू, घुमि कऽ अहाँ सबके देखबै छी। देख रहल छी, हमसब अभी घर आङ्गन रेस्टोरेंट, जे कि अपन सबके मधुबनीमे खुलल है नया रेस्टोरेंट। यूनिक छै, बहुत यूनिक छै। कहल जाय, हमरा विचार छै, मधुबनीमे छै बहुत बड़का बड़का रेस्टोरेंट छै, मगर एहन यूनिक नहि मिलत अहाँके। कनि स्पेस कम छै, मगर बहुत बढ़िआँ बनेने छै। देख रहल छी अहाँ सब, बहुत बढ़िआँ रेस्टोरेंट छै ई। टाउन क्लब फील्डके बगलमे छै। बहुत बढ़िआँ रेस्टोरेंट छै। देख रहल छी अहाँ सब नजारा। चलू, घुमि फिर कऽ अहाँ सबके देखा दै छी, केहन छै, नहि छै आ कते बढ़िआँ, कते सुन्दर बनेने छै। बहुत बढ़िआँ रेस्टोरेंट छै। तऽ बर्थडे मना सकै छै, तऽ आबि कऽ अहाँ सब पार्टी कोनो सेलिब्रेट कऽ सकै छी। बहुत बढ़िआँ यूनिक चीज छै। मधुबनीमे बहुत बहुत बड़का होटल सब छै, मगर ई कुछ यूनिक चीज छै। पूरा बाँस पर मड़बा टाइप बनेने छै, मंडप मंडप टाइप। बहुत बढ़िआँ चीज छै। अहाँ सब आबि कऽ देखियौ एक बेर, बहुत नीक छै। मधुबनीमे खुललैए नया, काल्हि ओपनिंगे भेलैए। देख रहल छी अहाँ सब भी, ई सब घर आङ्गन रेस्टोरेंट छै, जे कि मधुबनीमे नया खुलबे केलै, काल्हि ओपनिंग छलैए। देख रहल छियै, पर अहाँ सब बर्थडे सेलिब्रेट कऽ सकै छी, पार्टी मना सकै छी। देख रहल छी अहाँ सब नजारा, कते शानदार नजारा छै। बहुत बढ़िआँ बनेने छै। देख रहल छी अहाँ सब, ई सब स्टेशनके बगलमे छै, जे कि टाउन क्लब फील्डके ठीक गेटके सामनेमे छै। बहुत बढ़िआँ रेस्टोरेंट छै। देख रहल छियै, मड़बा टाइप बनेने छै। देख रहल छियै, पूरा बाँस पर बनेने छै। देख रहल छियै, एहिमे दिलके इमेजमे छै I love घर आङ्गन रेस्टोरेंट। रेस्टोरेंट तऽ नहि लिखल छै, I love घर आङ्गन छै। देख रहल छियै, कते शानदार बनेने छै। देखै छी अहाँ सब, देख रहल छियै, बर्थडे सेलिब्रेट कऽ सकै छी पर। देख रहल छियै। मिथिला blog club. I love Mithila club. I love Mithila blog. हाँ। I love Mithila blog. I love Mithila blog. देख रहल छियै।